नमस्कार सभगोटाके, हम रीता झा। हम अमरनाथ गेल रही, जे छोट सनके वीडियो हम यूट्यूब पर देने रही, अपने सब देखने हैब। आब हम 3 दिनके रखने छी जम्मू कश्मीर घूमैके। तऽ आइ सबसँ पहिले हम श्रीनगरके स्थानीय जे जगह छै 3टा, से हमरा लऽ जा रहल अइ ड्राइवर। तऽ सबसँ पहिले हम शंकराचार्य मंदिर गेलहुँ हेँ, जाहिमे ई शिवलिंग जे अपने सब देखलियै, ई शिवलिंगके मंदिरमे स्थापना छनि। और ओहिठाम शंकराचार्य जे गुफामे तपस्या केलखिन हेँ, से हमसब ओहिमे गुफामे घुसिकऽ, छोट सनके गुफा छै, कनिए टाके दरवाजा छै, झुकि कऽ जाउ आओर दर्शन केलहुँ हेँ। हैया इएह गुफा छै, एहिमे घुसिकऽ से दर्शन केलहुँ। ओकर बाद हमसब इएह ई कनिए टाके दरवाजा छै, एहिमे घुसिकऽ आओर फेर दर्शन केलहुँ। आ ओकर बाद जे छै से हमसब वापस जा रहल छी। जायब आब हमसब वापस, देखियौ जा रहल छी। छातामे लेबऽ पड़ल, कियाकि पानि बहुत पड़ै छलैए। आब इएह नीचाँ उतरलहुँ हेँ, एहिमे 260-70 सीढ़ी छै, चढ़ाइ छै। ओतऽसँ उतरि कऽ आब हमसब जा रहल छी मुगल गार्डन और शालीमार गार्डन। 2टा गेलहुँ, 4टा गार्डन कहने रहए जे देखायब, लेकिन 2टा हमही सब छोड़ि देलियै, कियाकि बहुत पानि पड़ै छलै ओहि दिन। तऽ 2टा गार्डन गेलहुँ। सबसँ पहिले मुगल गार्डन गेलहुँ हेँ। जे ई गार्डन देख रहल छै, ई मुगल गार्डन अछि, बहुत फेमस गार्डन छै, सबके पता छै। और बहुत सुन्दर एहिमे फ्लावर सब, जे कश्मीरके जे ओतऽके फूल सब प्लांट सब छै, ताहिसँ सुशोभित छै गार्डन, बहुत मेंटेन, बहुत नीक सुन्दर, जे खूब मोन भरि कऽ ओतऽ रहलहुँ। जतबा किछु हमरा भेल जे फोटो हम मोबाइलेसँ से हम लेने छी, तऽ सएह हम अपने सब लगमे शेयर कऽ रहल छी। हमरा नीक लागि रहल अछि जे कनि हम अहूँ सबके देखा रहल छी, देखबाक कोशिश कऽ रहल छी जे देखियौ कते सुन्दर दृश्य छै। और इएह छै मुगल गार्डन। फेर ओकर बाद हम जायब शालीमार गार्डन, ओहूठाम अहिना छै, ओहो बहुत सुन्दर गार्डन छै। और ओहिठाम जे छै से कश्मीरके ड्रेसवला फोटो खिचबैके सेहो रहै छै। अपन अहाँके मोन अइ तऽ फोटो खिचा लिअ। तऽ ई फूल सब जे छै से ई फूल सब अपना सब दिस नहि देखाइ छै, तऽ एहि दुआरे हम किछु किछु फोटो लऽ लेलहुँ जे देखियौ कतेक सुन्दर दृश्य छै, कतेक सुन्दर मेंटेन, एतेक नीक गार्डन। तऽ सएह अपने सब लगमे देखा रहल छी। और हैया देखियौ, इएह कॉस्ट्यूम पहिर कऽ लोक कश्मीरी ड्रेसमे से फोटो खिचबैया, और इएह फूल सब छै। एकर बाद हम जायब डल लेक। 2 जगह भऽ गेल, गार्डन और मंदिर। आब हम डल लेक, 2टा हम छोड़िए देलियै, आब हम जा रहल छी। एकर ई देखलाके बाद हम जायब डल लेक, झील जे छै शिकारा, तऽ ओतऽ जा रहल छी, जायब। और ओहिठाम जे छै से 4000 बोटके कहने रहए, 3500 लेलक। ओहूठाम कनि कम करेलियै। और जहिना बोटमे बैसब ओनाहिए दोसर बोटवला आबि जायत, और ओकर सबके टैग रहै छै, ओ सब आयल तऽ फेर अहाँके फोटो खिचै लए खूब ई करत जे फोटो खिचाउ, फोटो खिचाउ। हमसब ओतेक नहि बुझलियै, ताहि दुआरे बहुत सारा फोटो हमरा सबके खींच लेलक। और कहबो केलियै जे इतना नहीं चाहिए हमको, लेकिन ओ सब ओतेक नहि हम बुझि पेलियै, तऽ बहुत सारा फोटो लेलकै, एके एके बैकग्राउंडके लेलकै। खैर जे किछु, तो 20टा फोटो ओहिठाम लेलक एके बोटपर, और ओहिमे जे छै से 150 रुपये प्रति कॉपी से लेने छलैए। तऽ ओ हमरा फोटो देलक। एखन तऽ हम गार्डनेमे छी, बस आब हैया आब हम डल लेक बस आबि गेलहुँ। हैया देखू, ई डल लेक स्टेशन छै, एतऽ हम बोटमे बैसलहुँ हेँ। और जेनाकि कहलहुँ जे 4000के 3500 केलक, और फेर हमरा घुमा रहल अइ। एतऽ कहलक जे 42 की कहै छै एकड़मे ये झील, 42 एकड़मे ई झील छै। तऽ पूरा ई घुमेलक, चारू तरफ बहुत नीक दृश्य छै, और बोटिंग लोक सब कऽ रहल अइ। और चारू तरफ ई अहाँके झीले पर दुकान छै, शॉप सब छै, खूब पैघ बोटेमे बनल। ओहिमे अहाँके कहत जे चलू देख लियौ सामान सब, तऽ हमसब से सामानो देखलहुँ आ भावो ओहिमे मोल भावो खूब मीना बाजारमे करय पड़ै छै। मीना बाजार छै जाहिमे खूब मोल भाव करू आओर कमसँ कममे अहाँ लिअ सामान, आ ठकाइयो जाइ छै लोक। तऽ हमरा जे भेल किछु किछु हम चीज छोट मोट लेने रही बच्चा सभके उपहारके दैके लेल, जे गिफ्टके तौरपर लऽ गेलियै। आओर ई देखै छी, इएह फोटो सब लेलक। आओर एहिना हमसभ घूमैत खूब एन्जॉय केलहुँ। जतेक मोनमे रहए जे जम्मू कश्मीर जाइ तऽ घूमी, से सब सब हम पूरा घुमलहुँ। इएह मीना बाजार अइ। आब हम मीना बाजार जा रहल छी आ इएह जे कनि मनि खरीदारी केलहुँ ओ कऽ कऽ फेर अपन वापस अहाँके ओकर स्टेशन छै, ओकर वापसमे अहाँके आनि कऽ जगहपर दऽ देलक। तऽ इएह छलय हमर छोट सनके एकटा अहूँ सब लगमे शेयर केलहुँ हेँ जे देखियौ, तऽ मीना बाजारमे जे छै से जरूर अहाँके बार्गेनिंग छै, ओतऽ अहाँके कम कम करत, कम करा कऽ सामान लिअ। अहूँ सब जाइ तऽ एनाहिए ली। आओर ओकर बाद जे अखरोटके सामान बनल सेहो बहुत सुन्दर रहै छै, शो पीस सब, आओर उलेन जे शॉल, कश्मीरी कढ़ाइ, ईसब तऽ छैहे ओतऽके नामी। तऽ उएहमे हम उएह दुआरे गेलो रही तऽ छोट मोट चीज लेलहुँ। आ खूब अहाँके कम करत जतेक अहाँ करा सकियै, ठकाइयो जाइ छै। जे किछु हमसब तऽ लेलहुँ, कमसँ कम करा कऽ लेलहुँ जतबा लेलहुँ से। आओर ओकर बाद बस इएह सब छलए। ओहिमे अहाँके बोर्डपर कहैत रहत जे ये सब एतयके जे कश्मीरमे सालो भरि सब्जी जेना सब जगह भेटैए से नहि, सीजनेपर भेटै छै, तऽ ओ उपजै छै। तऽ ओहिमे जे कोना कोना ई जड़ि पानिके नीचाँके जड़िके पत्ताके केना सुखा कऽ ग्रामीण जे महिला सब छै से केना केना ओकर बना कऽ रखै छै आओर साल भरि खाइ छै, ई सब चीज बतायत। या कमलके देखलियै पूरा एकटा तालाब जे एक जगहमे पूरा कमले कमलके पत्ता पूरा फैलल आओर ओहिमे फूल, तऽ एकदम गाँवके पोखरि याद पड़ि गेल। बड्ड सुन्दर जगह सब छलै। सब ओ बतबैत रहै छै, बोटिंग करैत रहत आओर सब बतबैत रहत आओर दृश्य देखैत रहू, आनन्द लैत रहू। बहुत नीक लागल कश्मीर, जम्मू कश्मीर। अहूँ सब जाइ, खूब घूमी। इएह देखू, छोट सनके हम अपन अनुभव, अपन यात्रा वृत्तान्त अहाँ सबके शेयर केलहुँ हेँ। धन्यवाद।